केलबा के पात पर उगेलन सूरज माला झाके झोके हे करेलो छठ बरतिया से केकरा लागी हे करेलो छठ बरतिया से केकरा लागी हमरो जे स्वामी कवाने ऐसन स्वामी से हिनके लागी हे करेली छठ बरतिया से हिनके लागी हे करेली छठ बरतिया से हिनके लागी। छठी मैया के कृपा से देखियो छिट्टा कोनिया सूप सब लए लेलिए और चलू माटि लाबि कऽ ना छठ मैया के खातिर चूल्ही बनाइए लेबै, खरना ले सोच कारण ले दूगो चूल्ही बना लेबै। की यौ राजा जी? धनतेरस आया है खुशियाँ लाया है, धनतेरस आया है खुशियाँ लाया है, धनतेरस के दिन में मार्केटिंग किया है, मार्केटिंग किया है, अपना कनिया के बात में आज बर्तन लिया है, अपना कनिया के बात में आज बर्तन लिया है। और बर्तन लेबै ये? हो गेलै बर्तन लेल, आब कते बर्तन लेबै? इहे ना यहाँ देख लियौ, और कोनो कमी या तऽ कहि दियौ। नहीं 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 नहीं, हमर राजा जी जेना जेना अहाँ के कहलहुँ तेना तेना हमरा सबटा बर्तन दिला देलक। या बौआ चलबै कि एते रहबै दोकाने पर? अरे की कहै छी भौजी, हम सोचलियै 1000 2000 में निपटि जेतै, अतऽ तऽ 10-10 हजार 15-15 हजार के हमरा मार्केटिंग करवा लेलक ई मौगी। तऽ बौआ की करबै, धनतेरस के दिन छै, आइ तऽ लोक कते के जे छै से मार्केटिंग करै छै, अहाँके तऽ 15,000 लागल तऽ की हेतै? आइये बहिन कहथिन तऽ धनतेरस के दिन में ना हम बर्तन बासन लेलियै है, कोनो रोज एते धनतेरस से हमरा घर वाला के आँखि लगैये। अरे आँखि किया लगतै, अहाँके जे जे लैके या से से लिअ, हम एतऽ जब छेबे छियै तब कथी लए अहाँ घबराइ छी। कहलहुँ भाई साहब कते बिल बनलै? 15,000। 15,000 के? आपको बर्तन लेना हो तो हमारे दुकान में आइएगा, आपको एकदम से चीप रेट में कम से कम दाम में किचन का सारा सामान सारा बर्तन मिल जाएगा। यो बौआ कैला चिंता करै छी, अरे जखन हमरा बर्तन बासन के जरूरी पड़तै त अहीं के दुकान में आके बर्तन लेबो। सही बात। या बौआ पाइ दियो आ जल्दी चलू सब गोटा साथ। हाँ हाँ पाइ दऽ देलहुँ ना, आब चलै छी हम। चलू यौ चलू। चलू भऽ गेलै ने सब सामान? सारा सामान आब तऽ बुझियौ पूरा किचन भरि देतै अपन। देखियौ अहाँके भाय आ बाबू गे दाय गे दाय, एगो छिट्टा आ एगो कोनिया एगो डगरा लऽ के जाइ है, हम सब तऽ 15,000 के मार्केटिंग के लिए नहीं यो तो बैसू ना गाड़ी एतऽ तऽ जेबै, दोसरा नहीं छियै जब पैरे जेबै, आय दोसरा नहीं थाय उपाय नहीं है हमरा। अरे धनतेरस के दिन में 15,000 के शॉपिंग के लिए देखे नहीं छियै दोसरे नहीं छी, एगो छिट्टा एगो कोनिया एगो डगरा लऽ के जाइ छै। बहिन यै आँय भगवान जकरा जते पाइ देलकै ओही हिसाब से अपना खरीदलकै, अहाँ की हंसै छियै किया दूस रहल छियै? चुपचाप से रहथिन ताहि दुआरे हिनका नहि लाबै छनि साथे, ई कुटंती वाला काज नहि करल करथिन। दीदी सही तऽ कहै छै, भगवान जकरा जतबे देने है ओतबे में गुजर बसर करे है। भाईजी कमाइ छथिन पाइ रुपैआ तऽ ई अपन 15,000 के सामान लेलखिन हँ, हमरा नहि आ जतबे ओतबे में ने जएह होइ सएह करब। आँय कि हिनका जकाँ जे चाहबै कि हम 15-20 हजार के सामान लू, कहाँ से? नहि घरवला कमाइ है नहि खटाइ है तऽ कहाँ से हम ओते करबै? धनतेरस के दिन में कन्नी वाला बीमारी धैले ये हमर वाला बाबा सचबी त नहीं होतौ गे। दीदी भाईजी कमाइ छन ते दुआरे हिनका एते इतरैनी छन, जहिया भाईजी के ठेकेदारी छूटतै ना तो सब इतरैनी हिनकर खत्म भ जेतन। अरे छोड़ो ना, काहे मुंह लगाती हो किसी से? हाँ, जाओ कने जाओ बउआ जो घर जाओ। भाईजी ई गलत बात ये, अहाँ के कन्या उल्टा पुल्टा बाजैत रहिए। रे बउआ रे, पावन तिहार में की लड़ाई झगड़ा करे छै? जो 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 घर जो, जो दुनू प्राणी घर। ए कथी गलत कहलिए? ए भिखमंगो जे होतै ना त रंग बिरंग के स्टील के बर्तन लेले होतै धनतेरस के दिन में, ई त भिखमंगो से बढ़ के एगो छिट्टा एगो कोनिया एगो डगरा ल के जा रहल है। छोड़ू ने दियादनी, केना अहाँ बोल रहल छी, जाओ ये कनिया जाओ। ठीक छै हम तऽ जा रहल छियै, लेकिन देख लेथिन हिनका से महंगा शॉपिंग कऽ के देखबन, महंगा शॉपिंग कऽ के। एहि जलम में तऽ नहि होतो, अगला जलम में शॉपिंग करिए धछिया कहीं के हमरा से मुंह लगाब। अरे भाई जे चुप ना गए तोरा बेकारे लऽ के एलियो हन। हाँ, बर्तन दोकान पर आबि के बकर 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 बाजने छै। हाँ, लोको देखते तऽ की कहते रे भाई, इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा ई मिट्टी में मिलाबै लए चाहिए, एते नाम से हमर। हाँ, मार्केट में आ तब ही हमरा जहाँ तहाँ बेइज्जती करबाबैत रहै। सबके कोठा के घर तक रंग पेंट करते आ हमरा मट्टी के घर तक छोड़ देबै। भाईजी। की? कहलियै की, हँ हँ। कनि चून लैके छलै हन, घर के चुनेटबै। लिअ कनिया, लिअ। जी भाईजी। कनिया, पाबनि के सामान सब लेलियै कि नहि? हाँ, लेलियै ये भाईजी, छिटा लेलियै हन, कोनिया लेलियै हन, सूप लेलियै हन छठी मैया के। हाँ, लेकिन की कहै छथिन भाईजी, हाँ तऽ अपने अपन के खा रहल छै। हमर बड़की दियादनी माय के my 15,000 के सामान जे लऽ लेलकै, बर्तन बर्तन सब से देखा देखा के देखा देखा के हमरा कते चिढ़बै है, कते दूसै है, से कुछ कहऽ के नहि। कनिया, आइ काल्हि बर्तन बासन के के पूछै छै? लोन पर सब सामान भेटै छै। हाँ, लोन पर सब सामान भेटे है? हाँ, कोनो भी सामान लऽ सकै छी, टीवी, फ्रिज, एसी, जे भी मोन हुए से सब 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 लऽ सकै छी। अच्छा, जब एहन बात है तो हम लोन पर में ओकरा से तगड़ा सामान, बड़का सामान लऽ कऽ देखेबै। पाबनि तिहार के समय छै, हाँ, एक सए घर में काम छै आ से छोड़ के हमर कनिया ई गाँव घूमै लए चलि जाइए, लोक आर लग बैसै लए चलि जाइए। हाँ, आ ओम्हर से आबैए तऽ उएह देखाउँस कऽ के आबैए आ कहै कन फल्लाँ ई लेलकै, चिल्लाँ ओ लेलकै, फल्लाँ ई केलकै तऽ चिल्लाँ ओ केलकै। हाँ, बुझल तऽ एहन सुन्दर लड़ी आनने छलहुँ आ से कहलकै ई लड़ी सब घुमा दियौ गन, ई सस्ता वाला हम नहि जरबै छी घरमे, महगा वाला लेने आउ। तब हैया चक्का वाला ई लाइट लऽ कऽ आयल हन लड़ी। हाँ, बुझल तऽ महगा वाला जरेत एनामे तऽ ई हमरा तऽ कहियो बेच देत चांदी चौक पर लऽ जाके। हाँ, ई लोकके जे सिहनता करैत रहै है, एनामे तऽ हम बिकाइए जायब ने। लोकके देखाउँस खाली करैत रहता, लोकके देखाउँस। बुझल तऽ कहाँ गेलै आखिर ई मौगी से नहि जाय। कहाँ जइबै? आँय, गेल छलियै ललमुनिया काकी हियाँ, बुझलियै? हाँ। ललमुनिया काकी हियाँ गेल छलियै ने तऽ अहाँके भागो के अहाँके भाय के देखलो चूना लऽ के आ टाट के पतैया करै छलै। आइयो अपना सब बड़ा परतर करतै, अपना सब जे कलर करबेलियै ने तऽ अपन सबके देखसी करै है, बुझलियै? लेकिन एगो बात पहिले यौ, एगो बात बताइए, ओकरा पाछे यहाँ किया पड़ल रहै छै? ओ कुछो करै है या नहिए करै है तऽ ओकरा किया हर हमेशा कहैत रहै छै ई करै ओ करै? हैं? हम काल्हि ओकरा पाछे पड़ल रहबै, लेकिन एगो बात यौ। की भेलै? एन्ने से गेलियै तऽ दुनू प्राणी के देखलियै आ उधर से जे घूर के एलियै तऽ ओकरा दुनू प्राणी के नहि देखलियै यौ। कहाँ गेलै दुनू प्राणी? अंगना में नहि छलै? नहि। बुझक तऽ ई आखिर दुनू प्राणी गेलै तऽ गेलै कतऽ? बली आई रे, आई रे, आई रे, आई फ्रिज लाई रे, लाई रे, लाई रे, लाई रे। यो गाड़ी वाला, कनी गाड़ी रोक। हैया यो गाड़ी पर कथी लऽ के जा रहल छै यो? जेबै कथी लऽ कऽ, फ्रिज लऽ कऽ जा रहल छै फ्रिज। लोक सब आँखि फाड़ि फाड़ि कऽ देख ल, दू चारि गो बर्तन के लोक सब लऽ लेलकै तो हमरा आगे धह देखाबै छलै हन धह। अरे हम छोटा मोटा सामान थोड़ी लेलियै, फ्रिज लेलियै फ्रिज। आइ के उपाय नहीं है आ फ्रिज लऽ के अइलै है, खलिया कार्टून देखा रहल है, कहे में फ्रिज है फ्रिज। हैया ये कहै छै खलिया कार्टून छै, एकरा खोलि के देखा दियौ तऽ। सही बात, जब खोल के देखेबे ना तब जाके विश्वास होते। उठाओ। हाँ ए देखिए। हाँ, अब देखो आंख फाड़ के, कार्टून है खलिया की फ्रिज हवे के अंदर। के दाई के दाई, त सही में फ्रिज है यो। की भौजी, आँखि फाड़ि के देख लिया? नहीं नहीं बउआ, जते तरक्की करबे ओते बढ़िया, लेकिन एगो बात झूना लाल और कला में कहै छी हमरा पाइए नहीं है आ फ्रिज ले ली से कतऽ से रुपया एलो रो? किया हिनके पर भगवान तकतन, हमरा सब पर नहीं। अरे भले पाई रुपया नहीं है लेकिन तैयो लोन पर लेलिए हन, लोन पर अपन शौक पूरा के लिए हन। हमरा से भी नहीं, सर कहे छलखिन हाँ कि आपको जो लेना है बोलिए ना, अभी घर पे पहुंचा देंगे। टीवी लीजिए, बड़का वाला एलईडी लीजिए, कहते कहते है ओकरा फ्री नहीं, फ्रिज तो ले लिए हैं। घर में जो लगता है, अरे एसी लीजिए, हाँ तुरंत के तुरंत पहुंचा देंगे आपके घर पर में। गाड़ी दिलखिन हाँ, गाड़ी 1 रुपया भाड़ा नहीं लेलखिन हन। चला लोने पर लेला हन तो कोई बात नहीं, लेकिन 5 हाथ के लोग घर पहले बना ले है तकर बाद न लेके चाहिए ई सब चीज। हाँ, आइ जे फ्रिजे लऽ जाइ छहक तऽ कतऽ रखबहक? कहै नहि छै चार पर खरना कान पर बीड़ी, से वाला पैर भऽ गेल। भाईजी अहाँ टेंशन नहि लिअ, दूगो रूम छै ने तऽ एगो रूम में राखि लेबै। तऽ ये कहलखिन हमर घर वाला, कोनो हमरा घर के कमी यऽ, जगह के कमी यऽ, आँय घर नहि जे हम घर में राखब। और ई कहलखिन कि नीक जकाँ कम से कम 5 हाथ के घर बनवा ल तऽ ओहो बनि जेतै। हाँ, हिनका से निम्मन घर दुआर बनतै। होतै। और ई देखथिन ग, कहलकै एक आदमी हमरा कि होम लोन मिले है, होम लोन मिले है, उ लऽ कऽ आ हिनका से निम्मन घर बनेबै हम। लोन लेनाइ कोनो बड़का बात नहि छै। हाँ, अरे जे चाहते से लऽ सकैया, लेकिन ओकरा भरैमे ओकरा अथी टेढ़ो करम भऽ जाइ छै। भाईजी ओहि ला चिंता नहि करू, कमाइ छियै ने यौ, आ भरि देबै हम। सही बात, भराइए जेतै। यौ गाड़ी बढ़ा, चलू चलू बढ़ाओ गाड़ी। एकरा सबके जलन होइ छै, हम फ्रिज ले फ्रिज के ठंडा पानि जे पीबै से देख देख के जलन होइ छै। के देख देख, चलू चलू। अरे वाह रे भाई, फ्रिज के ठंडा पानी पीबै। धनतेरस के लेलौ उपहार, खुशी के एलै त्योहार। टन टना टन टन टना टन टन। नाच ले नाच ले, अखन लोन पर फ्रिज लेली तऽ बड़ नीक लगलौ हँ, आ जहिया जे किस्ती भरे के समय एतौ तब पता चलतौ। मंगल करा हो मंगल देवता लक्ष्मी भर घर, मंगल करा हो मंगल देवता लक्ष्मी भर घर। हाँ, लोन लेला तऽ की भ गेलै, लोन लेला तऽ की भ गेलै, सधेतै हमर बर। फेरो एसी लेबै, हो फेरो कूलर लेबै, फेरो टीवी लेबै, हो फेरो कूलर लेबै। देख जरतै पड़ोसी। ये छौड़ा पट्टी वाली फ्रिज लेलहुँ लेकिन मिठाइयो नहि खुएलहुँ ये। अरे मिठाई हिनके नहीं, पूरा टोला में सबके खुएबै, आ ओहो पहिले लाइव क आ एहि फ्रिज में ठंडा कऽ कऽ तेकर बाद खुएबै सबके। हाँ। दाय के दाय, अहाँके दियादनी जे हमरा कहै लागलै हन जे हमर छोटकी दियादनी लेलकै हन फ्रिज, से तऽ हमरा सुनि कऽ एते हँसी लागल। एहिमे हँसै के की बात छै? किया ने बात रहतै, बुझियौ लोक जे फ्रिज लै छै तऽ घर दुआर रहै छै तब ने लै छै, लेकिन एहने घरमे अहाँ फ्रिज रखबै ये? आब जकरा घर नहि रहै छै आ शौक रहतै राखै के तऽ राखि नहि सकै अपन छै। हमरा घर में दू दू हैं? घर यऽ, कोनो घर में राखि लेबै। आहा। हाँ, बड़ा ई सब काकी ऐंठे जूठे छलखिन, 2-4 हजार के अर्तन बर्तन लेलखिन कि नहि, हमरा सामने कतौ ऐंठे छलखिन हँ दुनू हमर दियादनी आ ई 5,000 के सामान पर अते ऐंठे छलखिन। हम ये तऽ पंद्रह कानिया। हजार के फ्रिज लेलियै यऽ। अहाँ 15,000 के लियौ आ 20,000 के लियौ, लेकिन अहें लए कहलहुँ, देखियौ तऽ एते सुन्दर अहाँ फ्रिज लेलियन आ घर चुअइए, आ ई तऽ खरापे ने भऽ जायत। लोक घर दुआर बना लैए आ तब फ्रिज आ जे मन होइए से लगबैए तऽ शोभा दै छै। ई नीक लागत एहि अथीवला घरमे रखबै तऽ? सब धीरे धीरे होतै, धीरे धीरे फ्रिज लेलियै, फेर एसी लेबै, टीवी लेबै, घर दुआर बनतै। बस कनि हमर सैनिक जी का कमाई लगे। अखन तऽ हमरे तऽ कते आगे तरक्की केने बात है। हमर घर वाला के सूरत में काम छूट गेलै, त्यां ने जे काज पर लगलखिन कि हिनका निमोनिया भऽ गेलै तऽ घर आबि गेलखिन। हमर भाय लगा देने रहे सूरत में हीरा घसे में काज, लेकिन निमोनिया जे भऽ गेलै त्यां घर आबि गेलखिन, नहीं तऽ आइ जे हमर भाईजी के घर है, हमर भैंसुर के, ओहो से बड़का घर रहते, हमर बंगला रहते। हाँ, आ हमरा सब कहते रहे नाइन टा के स्याह है, नाइन टा के स्याह। हमर दियादनी ताना मारैत रहे है, आ तऽ ओकरे कौन सा बड़का स्याह है? ये ओकरो कानिया। नाइन टा के स्याह में कहते तरक्की कर सके है तऽ हमर स्याह नहीं कर तरक्की। आहा, ये कनिया, अहाँ दोसर के देखसी करै छी, लेकिन अहाँ तऽ ई लेलहुँ हन आ लोन पर आ किस्त पर फ्रिज आ, लेकिन जब किस्ती नहि सधेबै तब जे छै से की हैत? अहाँके टेंशन कथी के लैये? जे लै छै ने तोलि के लै छै, सधबै के बल राखै। अरे हम लेलियै या तऽ भरक चिंता हमरा होय के चाही, ना कि हिनका। एक काकी ई तऽ मतलब रखै छै मिठाई खाय से, मिठाई लेबै तऽ हिनका दऽ जेबन ग। अच्छा, और बात रहलै लोन पर पैसा भरे के, तऽ जहिया महीना लगतै तहिया देखल जेतै। हम मुखिया जी की कहलियै? पोखरिके उड़ाईकरण करबै? हाँ तऽ और बढ़िया बात है ना। हाँ हाँ, ठीक है बात है। की कहलियै? ओ हमरो आबैके छै ओतऽ। हाँ तऽ ठीक छै, हमहूँ आबि जाइ छियै अरे खाना यौ, खा के। यौ सुनू एक ना। मिनट रुको ना। हाँ ठीक है, अरे राखू। हमर बात सुनू ना, कहलियै कि क्या हुआ? ई दुनू रूम में अपना एसी लगा लेती रह तऽ कते नीक रहिते रह। आँय देखलियै नहि, अपना घर में फ्रिज छलै तऽ ओ धोछी अपना देखा देखी से फ्रिज लऽ लेलकै। ताहि दुआरे सोचै छियै अगर एसी लगा लेबै तऽ अपना देखासु जरूर करतै, हमरा पता है, आ ओ एसी जरूर किनतै। अरे काहे उसके पाछे तुम पड़े हो, काहे पड़े हो? आयो हम पाछे पड़ल छी ओकरा? अपन दिया तरक्की तरक्की करे है। भाई यहाँ पे दू को टेंडर हाथ से छूट रहा है, उसको हम कैसे पकड़ेंगे? हाँ, उसका टेंशन है हमको। आई एसी लगवाते हो तुम एसी? आयो दियाद तरक्की करे है, हम दुनू तरक्की नहीं करब? आय हम सब इतने पर रहब? अरे हमहू चाहै छी कि तरक्की हमर सिया करे। अरे हाँ। चिंता काहे करते हो? वो फ्रिज लिया है ना? हाँ। खाली महीना लगने दो, तकर बाद देखना तुम। खाली महीना लगने दो। अरे भाई, एक महीना बात करते हैं, यहाँ तीन गो किस्त आपका फेल हो गया, 3 महीना हो गया, एक महीना की बात करते हैं। चलिए, लाइए, जल्दी लाइए, जल्दी निकालिए पैसा। अरे कौन है, कौन है? 3 महीने। आप किसके किस्ती के बारे में बात कर रहे हैं? अरे आप ही ये हो गया चूना लाल, चूना लाल, हाँ चूना लाल। आप ये क्या बोलते हैं, फ्रिज लिए थे ना, फ्रिज 15,000 रुपए का था। फ्रिज? चलिए, 18 तीन गो है। हमरा गो- फ्रिज कहिया लेलियै यौ? अरे हम सब कहाँ लिए हैं फ्रिज? फ्रिज लेबो किए हैं तो कैश में लिए हैं, टटका टटकी। हमर सब सामान कैश पर यौ। अरे भाई, आप फ्रिज लिए थे ना धनतेरस में, और उसका तीन गो किस्ती फेल है, जल्दी दीजिए ना। ओ झूलन लालबा नहीं लेलकै धनतेरस दिन फ्रिज? हमरा बुझाइए ओकरे किस्ती ले आयल है। तऽ अपना घर पर किया आयल जैते, ओकरा घर पर सर यौ। लेबै ला। यौ, हम नहीं लेने छी, हमर भैया है झूना लाल। ठीक से देखियो, वहाँ नाम पर क्या बोले आप? झूना लाल है। झूना लाल, आ गारंटर में आपका नाम दे दिया है, चूना लाल दे दिया अरे है। भैया, हम तो ओकरा साथे गेलो नहीं चलिए। ओकरा से तो हमरा एंटी पार्टी चल रहा है, झगड़ा लड़ाई चल रहा है। हाँ, हम नवका घेरारी पर चल रहा हूँ, सब पुरने घेरारी पर है। ओ आपका भाई हुआ झूना लाल? जी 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 सर। झूना लाल, ओ फोफी देवी, आप हुए फोफी नहीं, देवी? नहीं, हम नहीं छी फोफी देवी, हमर दियादनी है छोटकी। ओ वो हुई फोफी देवी। जी जी जी। अरे भाई, क्या कहते हैं, तीन गो किस्त उसका फेल जा रहा है। यहाँ पर में जो है सो वो फ्रिज लेके आ बैठ गई है, तीन गो किस्त फेल हो गया तऽ है। ऊ ने लेलकै तऽ ओकरा से ना जाके पैसा लेबै? अहाँ हमरा घर पर किया एलियै? क्यों सर, अतः से आगे जाओ, गांव में जखन के पैसबै तऽ ललमुनिया देवी के बथानी है। ठीक। आ ओकरे बथानी के बगल में हमर भाई के घर छै। Thank you, thank you sir, thank you. खाइए, आपको डिस्टर्ब किए। नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं। ठीक है, ठीक है। उहे तऽ हम चका गेलियै। ठीक है। देखलियै यो, अपना सबके ईर चीर पर फ्रिज लऽ लेलकै आ तीन तीन गो किस्ती फेल भऽ गेलै। गेलै है किस्ती वाला ओकरा घर पर, आ बढ़िया से बेइज्जती करते दुनू मर्दा मौगी के। कहलियै कि हम आबै छी देख के, तमाशा देख के आबै छी। ओकरा घर पर जे गेलै है, बेइज्जती करते ना, तऽ आबै छी। अरे कहीं नहीं जाना है, चलो हम खाना खा लिए हैं आ चलते हैं, दोनों गोरा आराम करेंगे। बजर खसुआ कहीं के, बोर हो जाए है आ खाली कहते घर में चलो, घर में चलो। घर में कथी घर में है? आँय? हम आबै छी देख के, बुझलियै? सही में मौगी के माथा ताथा नहीं है। गे माय, गे माय, बड़ा प्यार है दुखाय है भरि ते तो दिन। मालिश कर देते हैं ना। भरि दिन घर में वो लुरु खुरु लुरु खुरु काम करते रहै छी, घुरघुरा जिका घुरघुराइते रहै छी, चलते चलते प्यार दर्द होए लगे है। आपको तो नहीं के दुखा नहीं रहता। हम इतना काम करते हैं तो हमको कहाँ दुखा रहा है? कनि पानी पियो ने यौ, प्यास लागल या। ठीक है, लेने आते हैं पानी। जल्दी लगे दही बा हो, दही बा। लगे है डाँर पीछे टूटल जाए है। लीजिए पानी, लीजिए। जा, पानी ठंडा कहाँ है? कहाँ से कौन पानी? से अनलिए पानी? आइयो, हम कल के पानी आब पिए छी। जिया से फ्रिज रहते तहिया से हमरा फ्रिज के पानी न दीती, अहाँ कल के पानी क्या दै छियै? पहले तो कॉले का पानी पीते थे। जल्दी। आप फ्रिज वाला खाली पीजिएगा। फ्रिज में से पानी लगे। पीजिए खूब फ्रिज आब वाला खाली पानी। ठंडा पानी पीबे हम, खाली ठंडा पानी। फ्रिज किया लेलियै हम? धरै ले आ धरै ले, धराउ ले कि ललियै पानी ठंडा क के पिए ला? एमे कोनो सर सामान सब रखै ला, ये सब्जी सब जे बेसी लीजिए। बेसी गिलास लाओ। दे रहे हैं। हाँ। फ्रिज वाला पानी पी रहे हैं। कहलूँ फ्रिज के पानी पिए में तो बड़ निक लागैया हैं, आ किस्ती भरे में बड़ निक नहीं लागैया। अच्छा, हम किया किस्ती भरबै? नहीं भरबे। जहिना 3 महीना के किस्ती बाकी ने नहीं दे देली 3 महीना, हाँ। तऽ नहीं तऽ आगुओ नहीं देबै हम। फेर जे सर अयथिन किस्ती वाला पैसा लै लिया तऽ कोई न कोई बहाना बना लेबै। देखहक देखहक, बहाना कते दिन मारबै से कहू हैं? आहा हा, फ्रिज के पानी पी कऽ एक अलगे सुकून मिलै छै, ठंडा आहा। ठंडा, कते नीक एहसास होइ छै। आहा हा हा, पता यऽ, आब जे अगर कहीं एलै ने सर किस्ती वाला पाइ मंगै ला, फ्रिज के किस्ती वाला पाइ, तऽ की करबै? हाँ, अहाँके धऽ कऽ सुता देब आ कपड़ा ओढ़ा देब, कभी हमर श्याम मरि गेलै किया। अरे वाह झूठ हाँ सेहा कहब खाली झूठे खाली अरे कोई है आंगन में हाँ कहाँ गए फोपी देवी क्या नाम है इसका झूना लाल कहाँ गए फोपी देवी झूना लाल हैं? क्या हो रहा है अरे रो कहे रही है यहाँ पर मैं जो है फ्रिज आप ले लिए धनतेरस में इसका किस्ती कौन भरेगा हैं इसमें चूना लाल के यहाँ हम पहुंच गए थे चूना लाल जो है बोला जो हमारा भाई लिया है झूना लाल क्या आप लोग समझते हैं लोन पर में ले लेते हैं सामान आ यहाँ पर मैं घर में बैठ रहा था 100 रुपया आपका एक महीना का था यानी 3 महीना आपने नहीं दिया, 18 तिया 5400 रुपया। जल्दी लाइए मैडम, जल्दी लाइए। यौ सर, यौ हमर श्याम मर गेल, अहाँ किस्ती वाला पाइ मंगै छी। क्या हो गया? हमर श्याम मर गेल, देखै नै छी Oh मरल my लाश God. पड़ल छै। ये कैसे मर गया? अचानक मौत केकरो कहि कहि अबै छै? Oh अहाँके my मौत एत अहाँके God. कहि कहि ये आयत? क्या हो गया है? क्या हो गया ये? हाथी टूट गया रे, सिल्ली के साथ चले। हाँ, ये तो जिंदा है सर, जिंदा है ये रे, गे गे बहुत बहुत कैला उठ के लगे। गुप्ती मार के सोया हुआ था। चल उठ, इधर आ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। ये तो जिंदा है, हट्टा कट्ठा उल्लू का पट्टा है। अहाँ जीते इधर छी, हमर साथ जी गेलै, हमर साथ जी गेलै। ऐ, सर, धन्यवाद। ढोंग हमर दे। साथ जी गेलै। ढोंग दे के बैठो। चल जल्दी पैसा लाइए। ये बड़ी नौटंकी बाज है औरत, जिंदा पति को कहती है मृत घोषित साबित कर दिया और कहती है कि मर गई। जल्दी लाइए पैसा। पाइ लेबे करबै। लोन पर में क्या समझते हैं? लोन पर में आप ले लिए आप यहाँ पर में फ्रिज, फ्रिज लेकर चमकाई हुई है। यहाँ पर में गाड़ी बुलाएंगे पिकअप, जो गाड़ी यहाँ पे छोड़ दिया था वही गाड़ी लेके चल जाएगा। आ, नहीं नहीं नहीं, लिया ना फ्रिज के पानी पियू ना। पानी छोड़िए और पैसा लाइए। 5400 रुपया, 5400, इसमें 1 रुपया कम नहीं। जल्दी लाइए। ए, लो, बैठो आप यहाँ पे। सर, ये बाद में देबै नहीं तऽ हुआ यहाँ होतै? घसीटते हुए आपको लेकर चले जाएंगे, वहां पर में लैट्रिन साफ कराएंगे। बाद में देबै तऽ नहीं होतै? बाद में नहीं, आज हम यहाँ से जाएंगे नहीं, बात खत्म है। 3 महीना हो गया। एक महीना आरो बस। सुनिए, आपने फर्स्ट पेमेंट नहीं दिया। हाँ। कंपनी सोचा जो आ जाएगा। सेकंड नहीं दिया, जब नहीं हुआ तब थर्ड पेमेंट में आपके यहाँ आदमी पहुंच गया है पदाधिकारी और आप यहाँ पर में बहसबाजी कर रहे हैं। जल्दी जाए, नहीं तो इसको ले जाएंगे, आप बाथरूम साफ कराएंगे जा यहाँ पर केहन में। बात करै छियै? एक के महीना और एक के महीना। एक दिन के लिए नहीं तो एक महीना की क्या बात है? एक दिन के लिए नहीं। ऐ बंठा, ऐ कहाँ गए छोटा? ऐ ये बड़ा लेकिन साथी बाज, ऐ हट, दाब देंगे सीधा चौकी तो। चल निकल, निकल यहाँ से, चोटा कहीं के, चोटा कहीं। कहाँ भाग रहा था? कहाँ भाग रहा? बस, हमर से के नहीं मारियो। पैसा लेके आओ, पैसा आबै लेके। छी। नौटंकी करता है, फ्रिज का ठंडा पानी पिएगा। भाई बुझा बिना पैसा लेने नहीं, नहीं जेते। बैठो यहाँ पे। नहीं बिना पैसा लेने। तुम भरना रहोगे, ठीक है? सर, हम क्या भरना रहे सर? हैं? हम गए थे दुकान पर सर दुकान आने के लिए। दुकान पे आने के लिए नहीं गया था, नहीं गया था। गारंटर में तुम्हारा नाम, ऐसे ही हम आए हैं। बाथरूम साफ कराएंगे नहीं। ये मुंह देख रही है औरत अभी तक यहाँ पे सर है। यो हमर से के जब घर पहुंचते मर मारे हैं तो अगर लॉक के चले तो ओतऽ कते मार मारते हैं। कुछ ना कुछ करऽ पड़ते। क्या सुन रे डीलरबा, तोरा मुंह में है तो घाव रे, 3 महीना के खा गेल गेहूं यार चाउर रे, आकर वाला चाउर देले पाथर वाला गेहूं, आकर वाला चाउर देले पाथर वाला गेहूं, 3 महीना के खा गेल गेहूं यार चाउर। तेहन जे छै डीलरबा छै, तते आकर पाथर वाला चाउर देलकै, बिछैत बिछैत हमरा जे छै साथी लोग। आ तैयो भात करै छियै तऽ की कहूँ कनिया, मुँह मे एगो दूगो आँकड़ी पड़िए जाइ छै। ओ भए जाइ है। कहलियै ललमुनिया काकी। की भेलै कनिया? बैठू ने ये। किछु काज छलै हन ये। आब कथी अहाँके काज हैत? अहाँके तऽ आब केहन छै रंग बिरंग के जे छै से घर मे आब सब चीज भरपूर यऽ, आब कथी हमरा आर से अहाँके काज हैत? कहलियै कनि आँकड़ी आँकड़ी पड़ि जायत, ओना चाउर खा गेली, आँकड़ी पड़ि जायत, बड आँकड़ी छै। कनि हमरा पैसा देथुन ने, पैसा 5500 रुपैआ हिनका दऽ देबनि। आँय? 2-4 दिन में। 5500 रुपैआ? हाँ। कथी ले? ओ फ्रिज के किस्त लेला सर आयल छथिन, 3 महीना के किस्त बाकी है ना। आँय, ये कनिया, एते बात तऽ अहाँके हम ओही दिन पहिलिए कहलहुँ जाहि टाइममे जे छै धनतेरस रहै। आ धनतेरसमे अहाँ बड्ड देखाउस केलियै रहए, फलना बर्तन लेलकै, चिल्ला ई सामान लेलकै, ओ लेलकै। कहै छै कि जे बहु करैत काल हरखी आ लत्ता कपड़ा जोड़ैत काल एकदम खरखित भऽ जाइ छै, तऽ सएह भेल। देखसी केलियै, आब किस्तीके पैसा नहि सधा पाबि रहल छियै। ललमुनिया काकी, गोर लगै छियनि, बस 5500 दऽ देथिन आ तकर बाद कथी कहै है, हम ना 2-4 दिन में दऽ देबनि पैसा हिनकर। हमरा कतऽसँ पैसा आयत? हमरा अपने जे छै से वएह देखै छियै, बेटीके दुरागमन कयलहुँ हन, तते खर्चा सब भेल हन, हमरा अपने लेडी देर भेल। अहीँके हम कहै छी जे हेतै तऽ 2000 रुपैआ चला दिअ ने। हम अहाँके दऽ देब, हमर घरवाला भेटतै, हम झट सन अहाँके दऽ देब। भऽ गेलै बज्जर खोसो, ई तऽ नहि देलकै, एकरा तऽ अपने जरल रहै है। आब हम की करियै? सोरे के कुछो कहै छी, हाथ गोड़ पकड़ै छी, हौ दैबा गे माइके सर। क्या हुआ? बात यह है ना, बैंक के ने खुलल है आई। हाँ, पैसा बैंक में है। अभी देखिए, अभी वही मोबाइल पे चेक कर रहे थे कि सबका पेमेंट आ गया है, सबका पैसा आ गया है, सिर्फ आपका पैसा बाकी है, बाकी टोटल कस्टमर का आ गया है। तो हम काल दऽ देबै। कल का नहीं ना समय मिलेगा आज। भाई, अरे भाई, कंपनी में हमको जवाब वहाँ पर में जो है सो गोर लगै छी। बैंक में जवाब देना पड़ेगा बस ना। काल्हि एक दिन के मोहलत दऽ एक दिअ। दिन का भी मोहलत नहीं मिलेगा, सर एक यौ, दिन का हाथ भी गोड़ नहीं। जोड़े छी, कते खुशी खुशी फ्रिज देने रहियै। देखिए। हाथ गोड़ जोड़े छी, हमरा काल्हि काल्हि हम दऽ देब पैसा। अगर आप इतना जिद कर रहे हैं तो हम उधर से रिटर्न हो रहे हैं, आप जो है पैसा का इंतजाम करके रखिए। आपको पहले सोचना चाहिए था, हैं? जो हम किस्त पे कोई सामान ले रहे हैं, हम लोन पे सामान ले रहे हैं, उसका जो टाइम है किस्त का, उस समय में हम पैसा दे दे। तब आपने इसको क्या समझा? खिलवाड़ समझ लिए हैं? ले आए फ्रिज आ ले आके गुब्दी मार के 3 महीना से घर में बैठे हैं। हम आ रहे हैं उधर से जो है एरिया घूम के, उसके बाद जाके जो है शाम तक में हमको पेमेंट हो जाना चाहिए, नहीं तो ये ले जाएंगे उठा के हम। गे my, गे my, लगे है यो फ्रिज के किस्त लेने बिना एहि बेर में नहीं मानतै। की करबै? की सोचै छियै? की विचार करै छियै? अहाँ सब तऽ गोबरा गणेश, कुछ होय वाला नहीं, होय वाला नहीं, होय वाला नहीं है, कुछ न कुछ हमरे करऽ पड़तै। ए यौ मुखिया जी, इएह बात आँय, हमर वाला टेंडर अहाँ दोसर के किया देबै यौ? उ टेंडर हमरा मिलबाक चाही। हाँ हाँ, आबि रहल छी अहाँ से अखन मीटिंग करे के लेल। भाईजी। एक मिनट, एक मिनट, के है, के है? भाईजी, हम छियन। कनि अहाँ। हाँ भाईजी। बुझियौ, अहाँ गाछ रंग ठड़ा भऽ के अहाँ हमरा किया बजेलहुँ? आँय, हिनकर- अतऽ कोइ लोक देखतै तऽ की कहतै? आँय, भाईजी, बहुत देर से हिनकरे इंतजार करै छलियै, काजे कुछ एहन छै। अरे की बात, की बात? भाईजी। बाजू। देखू न, फ्रिज तऽ लऽ लेलियै, लेकिन एकोटा फ्रिज के किस्त नहि भरेलै हन सब। किस्त मतलब किस्ती वाला सर आयल छलखिन हँ। आ बहुते बेइज्जती बात केलखिन हँ, कहलखिन साँझ तक पैसा नहीं दीजिएगा तो फ्रिज उठा कर ले जाएंगे हम, तुम्हारे साँझ को ले जाएंगे, बाथरूम साफ करवाएंगे। तो बढ़िया बात है ना, बढ़िया बात है ना। उएह समय में तब सोचतियै, हाँ, फ्रिज ले जे लऽ रहल छी किस्ती पर, ई किस्ती कतऽसँ हम सधायब, ओहि समय में अहाँ सोचतियै। भाईजी, वही समय में आब जे सोचि रहल छियै। हाँ, आयल छल फ्रिज वाला पहिले हमरे ओतऽ, हाँ, हमरा सबटा बात कहलक हन, कहना सुनलहुँ हन कि 3-3 महीना के किस्ती फेल है। हाँ, ताहि दुआरे ने। हाँ, तऽ एहि बेर अथी केने छै, जिद केने छै। ओ कहलियनि भाईजी, हमहूँ नहि लेतियै, लेकिन की कहै छथिन, ईरा राउंड्स में ईर पर जाकऽ हम फ्रिज लऽ लेलियै। हिनकर कनिया, सब गाँव घर के लोग हमरा दूषित रहै छलै हरदम, आ सबके सब तऽ कम आ हिनकर कनिया बेसी कहै छलै, आइ केकरो औकात है बोलू जे हमरा जकाँ कोइ ऐश करतै, हमरा जकाँ कोइ सामान खरीदतै? धनतेरस है, धनतेरस में ओते सामान ले, ओते सामान लेलियै। इएह के ईर में आबि कऽ हमहूँ लऽ लेलियै फ्रिज लोन पर में 15,000 के। तऽ उएह ईर पर सदबै लए जइयौ ने अहाँ, उएह ईर पर सधैयौ। नहीं भाईजी। हमर कनिया के जे ईर पर अहाँ फ्रिज लऽ लेलियै, तऽ हमरे कनिया के ईर पर अहाँ जाउ ने, सधाइयो दियौ पाइ। नहीं भाईजी। बढ़िया रहत। एहन कोनो बात नहीं छै। बड़ा दोसर के देखांस जे करे ला गेलियै। हम तऽ कहलियै दोसर को छोट छोट सामान लेलकै, बर्तन बर्तन लेलकै, आ हम फ्रिज लऽ कऽ सबसे आगे बढ़ि जेबै। देखियौ कनिया, दोसर के देखांस कखनो नहि करी। कहै छै एगो कहावत में, जतबे टा चादर है ओतबे पैर पसारी। हँ, आ चादर से बेसी पैर पसारबै तऽ उएह चादर फाटि जाइ छै। हँ, आ सएह छल, सएह भेल अहाँके। हँ, औकात से ज्यादा अहाँ बाहर केलियै। हबे भेल ना, भेल ना। किस्ती वाला हबे आबैया, सब दिन के गरबा दैया, नीक लागैया अहाँके। इहो ताना नहीं मारथिन, हमरा पैसा देथिन 5500 रुपया। अरे हम अखन कतऽ से देब? हमरा अपने 2-2 गो टेंडर मुखिया जी, हबे हमर वाला टेंडर दोसरा कोई के दऽ रहल छी। हमरा तऽ अपने 2-2 गो टेंडर हाथ से जा रहल यऽ, ओहिके जाइ छी सम्हारै लए। भाईजी, हाँ, दऽ देथिन ना। नहीं। अगर नहीं देथिन तऽ बहुते बेइज्जती देथिन, हिनकर भाई के पकड़ के लऽ जेतै। अरे लऽ जाय, लऽ जाय, हमरा ओहिसे कोनो मतलब नहीं यऽ। हम जब अलग अलग भाई भऽ गेल छी भाई भैयारी में, तऽ हमरा की लेना देना यऽ? अरे कतऽ तैयो मुसीबत के घड़ी में अपने लोग ना साथ दै छै। अखन हमरा दुख के घड़ी, मुसीबत के घड़ी साथ नहीं देथिन? मुसीबत के घड़ी में तखन रहतियै जखन कि कोनो बड़ बीमारी रहिते अहाँके या अहाँके घरवाला के, ओहिमे हम साथ दैतहुँ। कोनो चीज के परेशानी रहिते तऽ ओहिमे हम साथ दैतहुँ। अब ईर पर अहाँ फ्रिज लऽ लेलियै किस्त पर उठा के आँय आ ओ किस्ती सधबै लए अहाँके पाइ दू हमरा अखन नहि यऽ हम जाइ छी मुखिया जी नाम भाईजी भाईजी नहि नहि हे भगवान सबके सामने हाथ फैलेलो कोई नहीं पैसा देलक सोचली अपन भाई सॉरी अपन भाई छियै ई देथिन लेकिन हिनको सामने सारा दुख नमा कहली तो यो कोनो फर्क नहीं पड़लै इहो पैसा नहीं देलखिन अगर इहो पैसा नहीं देलखिन हँ साँझ में जे सर अथिन किस्ती वाला सर पैसा मांगेला तो की जवाब देबै हम सब कपड़ा सब धोलिए हन से एन्ने से एन्ने भेल छै सबके राखि दै छियै सब सैत सम्हारि कऽ आ तब जयबै कनि मालो जालके देखै लए गाय भूखले हेतै जाइ छै यै बमापुर वाली कथी भेलन काकी की बात छियै ये दियादनी के गेल रहियै भेंट करै लए दूर जाओ हम कथी दियादनी के देखबै आय देखलियै नै लोन वाला किस्ती वाला आयल छलै आय हमर दियादनी तऽ अपने तरेगन गिनै है तऽ हम ओकरा से जा। की भेंट करे ला जइबै केहन नीक गेल हन फ्रिज में के ठंडा ठंडा पानि पियत हथिन दियादनी हाथ के कते नीक कैला लागैत हैत भगवान हमरा नहीं देले है फ्रिज हमरा अपने रंग बिरंग के चीज है लोग नाहित जे किस्ती पर कोनो सामान उठा लै छी आ पैसा सधावे के औकादे नहीं रहतै आय गे देखलिए है तऽ किस्ती वाला गेल छलै कहाँ दुन तीन गो लोन ओकर फेल भऽ गेलै है आँय? हाँ तीन गो किस्ती नहीं भरलकै है सर आयल छलै ओकरा घर पर कहाँ दुन खूब बेइज्जती केलकै आ खूब बोललै सर इंसान के जितना औकात रहे ना उतना ही चादर फैलावे के दाइ गे चाही दाइ ओते बात एकरा हम जहिया ललकै हमरा अहाँ कहलियै जे हमर दियादनी ललकै फ्रिज तऽ हम जे कहै लए गेलहुँ गे मे जेहने ओकर घरवला ओ दुनू एकदम लगै जेनाकि नीचामे धरतीमे पैरे नहि देतै गेल छलै हमरा कहावतमे हियाँ। छै आँय जे जतनी चादर रहै ओतनी टांग फैलाउ देखौंसी नहि करी छल छल कऽ कऽ देखौंसी कऽ कऽ फ्रिज लेलकै आइ जे छै से किस्तीके पैसा ओकरा नहि भरि पाबै छै जानै छियै हमरो लगे नहि आयल रहै कहै छलै कि ये लालमुनिया काका हमरा दिअ ने 5000 रुपैआ हम ओकरा दैवला छै जकरा देल जाइ छै पैसा जे ओ वापस करै छै हमरा घरमे तऽ पैसा छलै लेकिन हम नहि देलहुँ उल्टे हम कहलहुँ कि हमरे दिअ ने 2000 ये रुपैआ काकी हमरो हियाँ गेल छलै पैसा खातिर खेखनी काटै तऽ हमर घर वाला कहलकै कि हम कहाँ से पैसा देबै देखै छथिन हमरा घर वाला के अपने ठेकेदारी सब छूटल जाइए आँय आ पैसा रहबो करतै तऽ नहि देबै धोचिया के धरोहन के आँय? हे रात खाइ छै तऽ दिन लए झकै छै दिन खाइ छै तऽ राति लए झकै छै तऽ ओ दक्षी करतै ए काकी अखन की भेलै है आगे आगे देखथिन ने आब जे किस्ती वाला अयतै किस्ती लेबे ला तऽ ओकर फ्रिज नहि उठा के लऽ गेल तऽ हमरो की कहथिन फ्रिज कहियो हम क्या ने क्या हम गेल गोपी की भेलो सब क्या ने अते तऽ राखल छलो अही बोर्ड में आते ने फ्रिज लागल छलै वो कोई चोरा के लऽ गेलो हम ले जाए पागल तागल भऽ गेलियो अहाँ हम पागल भऽ गेलियै घर में तो रखबे नहीं केलिए सपना छै घर में राखल के राखल के बरंडा पर आ घर में राखल के फ्रिज कहाँ गेलै लेना पिए तऽ ठंडा हे पानि पिए तऽ भगवान। ठंडा पानि कपार हमर झरल एक तऽ लोन के पैसा नहीं सधा पाबै छै ग्रुप आय ही फ्रिज के किस्त नहीं सधा चौरा पाबै पट्टी वाली छै और ऊपर से फ्रिज चोरी भऽ गेल बाबा चोरी भऽ गेलै कथी चोरी भऽ गेल ये कते काना बाजा लगलियै की भेल ये की कही इनका की इनका फ्रिज हमर चोरी भऽ गेलै फ्रिज चोरी भऽ गेलै हाँ हराउ झूना लाल बौआ अहाँके भाईजी आयल ये फ्रिज के पानी पियला पिया दियौ ना हाँ बौआ ला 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 दियौ। ला एक बोतल कनि पानि पिया ठंडा दियौ, पानि। कनि पिया पागल दियौ, हुआ आयल भैंसुर के फ्रिज पानि। के पानि पियला अपने हमरा चोरी भऽ गेल हन दाँत पाबैये लालमुनिया काकी ये तखन से फ्रिज चोरी भऽ गेलै क्या हुआ पैसा निकाले पैसा निकाले जल्दी। प्रणाम सर प्रणाम, प्रणाम। अहाँ तऽ उएह छियै ने किस्ती वाला हाँ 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 जे हमरा घर पर आयल क्या छथिन। बात है बहुत सारे लोग यहाँ पे इकट्ठा हुए हैं क्या बात है आप लोग क्या देख के हंस रहे हैं बैसू ना क्या देख के आप लोग हंस रहे हैं अरे एकर के लीला देख के हंस रहल छी यौ सर। सर चलिए पैसा पैसा ले जल्दी बैंक पे जमा करना है कहाँ अभी से पैसा दिया हमर फ्रिज चोरी भऽ गेलै बुझियौ क्या हुआ फ्रिज चोरी भऽ गेलै सबके इएह बात पता है, पता है आपको पिछली बार जब आए थे इनके यहाँ पैसा मांगने के लिए अच्छा तो ये कहते हैं मेरा पति मर गया ओ और जब वहाँ पर में जो है इनके पति के पैर पर में हमको बैठा गया गलती से ओहो। और जब ये हम बैठे कि बेचारा एक के बार चिल्लाते हुए उठा और उठने के बाद में कहता है कि कौन बैठ गया। अब ये समझिए कि मुर्दा कहाँ से जाग गया। आप जैसे ना बहुत सारी महिला को हमने देखा है, समझे, लोन पे सामान ले लेता है और बाद में जाके पैसा देने के वक्त में किच किच करता रहता है, नौटंकी करते रहता है, झूठों का बहाना कर बहाने करते रहता है। आप ही के बगल के गांव में अभी आ रहे हैं वहीं से, हाँ। एक महिला जो है लोन पे फोन ली थी। अच्छा। और वो किस्ती नहीं जमा कर रही थी, उसको प्रेशर दिए कि जैसे तैसे आज आपको पैसा जमा करना है। हाँ। अब उसके बाद जाके उसको किसी लड़का ने जो है पैसा दिया और वो पैसा लेके वो किस्त भरी। बाद में जाके जो है उसका पति आया, पति खोज रहा है तो वो उसकी औरत है ही नहीं, उस लड़का के साथ फरार हो गई। अरे तोरी बहनी। अब समझिए, लोन पर फोन लिया, किस्त भरने के लिए पैसा नहीं हुआ तो आशिक के साथ में फरार हो गई और आशिक उसका पूरा जो है पैसा भरा। रो झूना लालवा, हमारा कहना है जो आप कहे वैसा लेंगे। अगर देख लेंगे सबसे पहले आमदनी कितना है महीने का। अगर हमारे पति को 5000 आमदनी रहेगा तब ना 2000 किस्त भरेगा। और घर वाले को आमदनी एको गो रुपया नहीं है, किस्त पर में सामान, लोन पर में सामान उठा लेंगे और बाद में वो किस्त वाला दौड़ते रहेगा तो कहाँ से सामान दीजिएगा। सही बात कहै छै, गाँव मोहल्ला सही। के लोग आप पे हंस रहे हैं कि नहीं हंस रहे हैं? ई जे है हमर भाबो। सॉरी, एहि बेर सच कहि रहल छी हम। देखिए, एक बार इंसान जब झूठ बोलता है ना और पकड़ा जाता है तो बाद में वो सच भी बोलता है तो लगता है वो झूठे बोल रहा है। हमको तो लगता है कि फ्रिज आपने बेच दिया, अब बेच के पैसा वो भी मार हाँ, ये ली, भी हमारा मार लोन सकै का भी पैसा नहीं दी और सर। झूठ का यहाँ पर मैं शो कर रही है कि जो मेरा फ्रिज चोरी हो गया, इसीलिए कोई भरोसा। अच्छा, पैसा नहीं है आपके पास? नहीं है। चलिए मंगलसूत्र निकालिए महिला सब, थोड़ा सा इसका मंगलसूत्र खोलिए तो जाइए, इसका महिला खोलिए यौ इसका। सर की बताबू अहाँ के, हमर भाबो लोन जे पर जे किस्त हमर पर सबके देखाउस करे, हमर कनिया जे जे लै आप से आप खरीदे। कितना कमाते हैं? किस्त पर अरे हमार फ्रिज लेने ठेकेदारी बड़ है, मन लागल ठेकेदारी है। कर रहे हैं। कनिया। ठेकेदारी करते हैं जी, टेंडर लेते हैं बड़ा बड़ा। अच्छा, आप यानी कि ठेकेदारी करते हैं। हाँ, यस और सर। आप चिकन पैसा कमाते होंगे। एकदम बढ़िया पैसा एकदम। ये कमाए आपके भाई हुए? जी जी जी। एक छोटा है कि बड़ा है? ये मेरा मेरे से छोटा है। ये आपका छोटा भाई है? जी सर। आपके बड़े भैया कमाते हैं अच्छे खासे तो ये जो मर्जी ले सकते हैं, लेकिन आपका आमदनी जब कम है, जब आप दिहाड़ीदार हैं आदमी, लेबर आदमी है, नहीं पैसा का कोई स्रोत है, तो आपको उसी हिसाब से कम लेना चाहिए था। काहे आप फ्रिज वाले ले लिए? यस सर, हमर बात सुनू, ई हमरा ईर चिरा के हम जो 15,000 के बर्तन लेलिए ना धनतेरस में, तो हमरा चिरहा के फ्रिज लाइए, लेलकै। ये लाइए। बड़की दियादनी के भैंसुर के जरा ये हो गया मंगलसूत्र और ये हो गया आपको कान वाला। कान वाला। इससे आपको जो है ये लोन का समस्या नहीं खत्म होने वाला है। ये आपको सिक्योरिटी के तौर में हमारे यहाँ जमा रहेगा। जो पैसा है, जो एग्रीमेंट है आपसे, वो सारा पैसा आप जमा करेंगे तो उसके बाद ही लोन खत्म होगा। ये बुझियो। ये सिक्योरिटी के रूप में हमारे बैंक में जमा रहेगा। ठीक सर, है, एकरा बेचबै ने, बहुत महंगा छै। ठीक है, आप पैसा के इंतजाम करके लाइएगा तब जाके ये ले जाइएगा, ये यहीं पे रहेगा। देखिए मैडम, जितना आमदनी हो उसी हिसाब से खर्चा करना चाहिए। आमदनी अठनिया खर्चा रुपया इसी में तो बिक जाइएगा आप, तो इसीलिए दूसरे के देखा देखौंसी पे नहीं। ये लोग आपको जो है अच्छे खासे कमा रहे हैं, आमदनी का स्रोत है लिए। अब आपको अगर कम था, धनतेरस पर्व था तो धनतेरस में उसी हिसाब से सामान लेते। जिसको नहीं है वो एक चम्मच भी लेता है, और जिसको अगर पैसा कौड़ी है तो वो बड़ा से बड़ा एकदम पूरा स्टैंड में पूरा किचन सेट ले लेता सही है। बात, सही बात। चलिए कोई बात नहीं है। टैक्सी कल कोई अच्छा क्या बोलते हैं, आप पैसा लेके आइएगा, ये ले जाइएगा। ठीक है, धन्यवाद। हम सब जाइ छी। कहलिए कि कथी तमाशा देखबो, चलू। अरे बाप रे बाबू, तो उहे कहावत भ गेलै रौ, अनकर चीज छमकौआ छीन लेलक त मुंह भ गेल कौआ, कौआ सन के मुंह भ गेलै। एक तो हम गलती केली कि बड़की के देखा देखा उस पर सारा सामान लेत गेलिए हम, बड़की के ईर पर में सारा सामान लेत गेलिए, लेकिन यह नहीं करे के चाहिए, हमरा नहीं करे के चाहिए। वह के चक्कर में ना आए, देह से गहना उतार के लग के चल गेल, चल गेल लग के। कते बड़का बेइज्जती वाला बात भेलै। क्यों सब्सक्राइबर बाबू, ताहि दुआरे अपना सबके कहै छी, अरे अपना पास जतबे पाइ रुपया रहे ओतबे के खरीदारी करू। ही नहीं कि दोसर के देखै छी टीवी लेत, फ्रिज लेत, एसी लेत, तो ओकरा देखाउ से हमहूँ कर्जा लऽ कऽ तब जाके ओ सामान लू। अरे कर्जा लऽ कऽ कोनो सामान जे लेबै, सामान तऽ लैमे बड़ा नीक लागत, बड़ा खुशी होत कि हम ई फलामा चीज लेली हन, आ लेकिन जब कर्जा वाला कर्जा मांगे ला याद तब बड़ा दिक्कत होत, बड़ा दिक्कत होत। देखलियै ने हम कते बड़का फांसमे फँसि गेलियै। ताहि दुआरे हमरा जेहन गलती नहि करब, कोशिश करब कि लोनो पर जल्दी कोनो सामान नहि ली। अगर लोनो पर लऽ लेबै ने आ फेर बादमे किस्त नहि भरबै तऽ यही ने गत होत जेनाकि हमरा भेल छै।